जय मिथिला। हम टिंकू झा। आइ हम साहरघाट के बसवरिया में छी और आबऽ के मौका मिलल है। एतऽ एगो गाड़ी सजबऽ के लेल और सजबऽ वाला किछु छलथि है, बहुत पैसा लगा लगा कऽ केओ 10,000 केओ 5,000 खूब सजबै छथि। लेकिन हमरा सब मिथिला मैथिली वाला छियै तऽ हमसब ओते सोदार नहि, किया तऽ ऊपरसँ फिटफाट आ नीचाँसँ सिमरिया घाट होइ छै ने। आ देखियौ ई सजा रहल छै। की नाम अछि अहाँके यौ? श्रवण कुमार यादव। श्रवण यादव जी, अहाँ की करै छियै? सजाबैके काम करै। सजाबऽके कते दिनसँ करै छियै? 2 सालसँ। 2 सालसँ। आओर की करै छी? गाड़ी चलबै छी। गाड़ी ड्राइवर। देखियौ ई श्रवण यादव जी डबल मेहनत करै छथि, गाड़ी सेहो अपन चलबै छथि रोजी रोटीके लेल आओर सजाबऽके काज सेहो करै छथि। आओर दोसर आओर एकटा मिलबै छी, ई कप्तान छथिन। की नाम भेल यौ? रंजीत कुमार। पूरा नाम बताउ। रंजीत कुमार भंडारी। ई छथि रंजीत कुमार भंडारी जी। ई भेला ऑनर, ई भेला कप्तान। देखियौ गाड़ी सजवा रहल छलहुँ हेँ। आओर की करै छी अहाँ यौ रंजीत जी? फूल के दोकान छै, हरी फूल भंडार बसवरिया चौक। हरी फूल भंडार बसवरिया चौक, साहरघाट, जिला मधुबनी। हाँ, आओर की करै छी? आओर पढ़ाइ करै छी। कथीमे? बी ए पार्ट 1 में। पार्ट 1 में। जी। की की होप की छै? होप की छै, ये बीकॉम कऽ रहल छी। हाँ? बीकॉम कऽ रहल छी। की आगा की छै? फूले सजावट? आगा ये छै कि हमर दोकान होलसेलर खोलै छी। अच्छा, कतऽसँ फूल मंगबै छी? कलकत्ता से, हावड़ा। लेकिन एगो आग्रह करब, सस्ता सस्ता में बढ़िया बढ़िया सेहो करियौ, बुझलियै ने? दोकान पर ये छै कि जेहन सजेबै जेहन दाम लगै छै। अपना मिथिला वाला के सस्ता बनबियौ, ठीक ने? की गड़बड़? नहीं नहीं, गलत कहै छै बौआ? सही बात। हाँ, सही बात है। देखियौ एतऽ बहुत सारा आदमी छै। की नाम छै काका? देखियौ ई दशरथ साफी जी सेहो एतऽ छथि, इहो गवाह बनलथि है एहि चीजके। अहाँके यौ? हाँ, राहुल कुमार साफी। की कहै चाहै छी? की नाम अछि? राहुल कुमार साफी। राहुल कुमार साफी जी सेहो एकर गवाह छथि सजबऽ वला के में। जय मिथिला। आगा दोसर वीडियो के साथ पुनः हम अहाँके मिलब, नया नया मिथिला के कल्चर देखायब। जय मिथिला।